मतलब पूरा दवाइ दैया कि किछु दैया? पानि आओर सुइया आओर तऽ नहि किछु भेट रहल यऽ। बाहरके दवाइ ठंडा। एक्सरे तेक्सरे के अगर काज होइ छै, अन्दर हो जाए कि बाहर? अन्दर। सब चीज अन्दरे ने बने। बाहर आब एहिनो कोनो पाइ अगर केओ आबैया, झाड़ू पोछा मारऽ, ओहो मांगैया पाइ, कहै छै मलहम पट्टी करा, ओहो मांगैया, ओ सब नहि? नहि, ओ सब नहि। कियाकि पता चलल हन, ताहि दुआरे ई बात करब। बादमे पता चलल हन, वीडियो के माध्यम से रिकॉर्ड छै कि मतलब झाड़ू पोछा मार आबै छै, ओ पाइ नहि छै। डेली होइ छै झाड़ू सफाइ? साफ सफाइ नहि रहै छै दिनोमे। डेली लागै छै? आओर अथीमे, पैखानामे, शौचालयमे। ओ देख लेलियै, देखा देलियै, देख लेलियै। सबसँ पहिला मुद्दा तऽ डी एम सी एच के छै कि गंदगी। गंदगी। आओर दोसर बात में सख्त सख्त हम सरकारसँ निवेदन करब आओर समस्त मीडियाके माध्यमसँ डी एम साहब, दरभंगाके डी एम साहब, सबसँ पहिले डी एम साहबके बाथरूम जे छै चालू हेबाक चाही। बाथरूम, कियाकि पेशेंट बाहर जे छै, ओ तऽ आदमी जे पेशेंटके संगे ओ तऽ बाहर चलि जेतै, लेकिन जे पेशेंट छै ओ केना जेतै? और हम अखन सुप्रिटेंडेंट से बात करब, आखिर दवाइ बाहर से किया आबै छै। आर पी टी एस रोशन जी मानि दियौ काल्हि हॉस्पिटल से कि कोन दवाइ अवेलेबल छै, कोन दवाइ अवेलेबल नहि छै। जी। आर में पता चलि ऑपरेशन के दरमियान में 5-5 हजार रुपया के पुर्जा बनै छै, मतलब विद्यार्थी अथी पेशेंट के लेल बाहर से 5-5 हजार रुपया के। ओ कोन चीज के 5,000? 3,000 रुपया तऽ ऑपरेशन के लेल सिर्फ, जे ऑपरेशन करै छै ताहिके लेल बाहर से ऑपरेशन के लेल दवाइ मंगबै छै। जे पेशेंट के ऑपरेशन करायल जाइ छै, ओकर 3,000 के रुपया, 4,000 रुपया के एना के बात है। डॉक्टर? हँ, डॉक्टर बनबै छै पुर्जा सबके। सब बाहर में जाइ छै तब 3,000 4,000 के लऽ जाइ एते छै। महंगा दवाइ है ने, से बात। अंदर में जाके ओकर सिंगल ऑपरेशन में 3,000। एके बेर मोटर बुझियौ ने, किछु नहि दै छै, पानि सुइया दै छै। पानि सुइया। लागै छै, दै है। हँ, तीन ठीक छै राजकिशोर जी, समय कम छै। हमरा आरके कोन लेना देना है। आओर कोनो एहन तरहक बात? सबसँ पहिले तऽ ऑपरेशन के जते खर्चा होइया, ओहो खर्चा बाहरे से जे छै आदमी सब मंगवाबै छथिन। एहि अस्पतालके स्थिति और अस्पतालोके बहुत वार्डमे एहन स्थिति छै कि एगो पेशेंट आबै छै, दोसरके गिर के जे छै कपारो फुटि जाइ छै। एहि तरहके स्थिति बनल छै एहि वार्डमे। चलू आगू, आब जे छै डॉक्टर से किछु बात कयल जाय। हम मरीजके बुझि लेलहुँ की कारण।